नमस्कार। आइ एकटा शब्द पर किछु विचार कयल जाय। ओ शब्द छै जिज्ञासा। जिज्ञासाके प्रयोग हिन्दीमे सेहो होइ छै, नेपालीमे सेहो होइ छै, मैथिलीमे सेहो होइ छै। तऽ मैथिलीमे जे प्रयोग भऽ रहल अइ जिज्ञासा, तकर बारेमे हम बात करब। ओना जिज्ञासा शब्दके अर्थ देखबै हिन्दी, मैथिली, नेपाली सभमे तऽ एकेटा होइ छै, क्यूरियोसिटी, माने जानबाक जे इच्छा होइ तकरा जिज्ञासा कहै छियै, उत्सुकता जकरा कहि सकै छी। तऽ ई सभ भाषामे तऽ प्रयोग होइ छै, मुदा मैथिलीमे विशेष प्रयोजनमे एकर प्रयोग होइ छै, से हम कहऽ चाहलहुँ। जेना मैथिलीमे जिज्ञासा कखन प्रयोग कयल जाइ छै बेसी काल, तऽ जे अपना सबके जे कल्चरल जे छै वैल्यू, ताहिपर ध्यान देबै कि विवाह भेल अथवा उपनयन भेल, मुण्डन भेल अथवा इवेन कि श्राद्ध भेल, एहि प्रकारके जे काज सब होइ छै घरमे, तऽ तखन किछु मित्रगण अबै छनि जिज्ञासा लेल। ओ कहल जाइ छै कि हम जिज्ञासा लेल गेल छलहुँ अथवा फलाना जिज्ञासाके लेल आयल छलाह। तऽ एहि जिज्ञासामे उत्सुकता तऽ छैहे, हुनका जानबाक इच्छा छैहे, लेकिन एकटा प्लस छै। जिज्ञासाके जँ परिभाषित कयल जाय तऽ ओकरा कहि सकै छी क्यूरियोसिटी प्लस यक्स। तऽ ओ यक्सके बारेमे हम बात करय चाहब। ओ यक्स की छै? ओ छै अपनत्व। जे केओ व्यक्ति अहाँके घरमे कोनो काज भऽ रहल अछि आ ओ अयला, एकर मतलब छै ओ अपनत्व जाहिर करै छथि, ओ नैतिक समर्थन दै छथिन, ओ ई कहऽ चाहै छथिन हम अहाँके साथ छी। हुनका होल सम्पूर्ण प्रोग्रामके बारेमे जानऽके इच्छा तऽ छै नहिए, मुदा ओ जे छै कि एकटा ओनरशिप कि हम अहाँसँ अलग नहि छी, एकटा सद्भाव कही तऽ सामाजिक सद्भाव ई प्लस लदने छै। ई जे कहलहुँ प्लस यक्स, तऽ ओ यक्स छै सामाजिक सद्भावके यक्स छै। ई बहुत बढ़िआँ शब्द छै। ई आन भाषामे एकर प्रयोजन नहि भेटत, ई मैथिलीटामे छै। एकर कल्चरल वैल्यू छै, एकर सामाजिक वैल्यू छै, से हम कहऽ चाहलहुँ। तऽ एहि रूपमे जे शब्द सबके जे वेटेज बढ़ै छै तऽ अद्भुत भए जाइ छै। तऽ ई मैथिली संस्कृतिके देन एकरा कहि सकै छी। तऽ मैथिली संस्कृतिके लेल ई अभूतपूर्व भेल, आन भाषाके लेल सेहो अनुकरणीय छै कि कोनो भाषा जे कखन अहाँके जे वेटेज लै छै, ताहि सन्दर्भमे ई हम बात कऽ रहल छी। तऽ एकरा एहि रूपमे लेल जाय, एहन एहन बहुत रास शब्द सब भऽ सकैए, मुदा आइ जिज्ञासाके बारेमे, आन दिन आरो आरो भाषामे हम बात करब। धन्यवाद।